नमस्कार, प्रणाम, गोर लगी छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबर में अपने के स्वागत करै छी। दर्शक बिन, एखन हम सब सीडीओ ऑफिस कार्यालय के आगू में छी, जतऽ अपने सब देख देख सकै छी हमर पृष्ठभूमि में होली के समय में जे आंसू हत्याकांड भेल रहे, ओहि के लऽ कऽ लोक सब आ ओतऽ के जे पीड़ित पक्ष सब छै, एखनो अपन न्याय के लऽ कऽ मांग कऽ रहल छै। ओहि के संदर्भ में अपने सब देख सकै छियै, एतऽ जे लोक सब आयल छथिन, सब सीडीओ ऑफिस के कार्यालय में आबि कऽ ठाढ़ भेल छथिन। ओहिके बाद सब पुलिस सब हुनका चारू कात से रोकि रहल छै। ओ सब ओना हुनकर हत्याकांडके बारेमे अगर कहल जाय तऽ बेसी हमरा नहि कहऽ पड़त, किएक तऽ सबके बुझल छै। होलीमे जखन होलीके समयमे धियापुता सबमे कुर्ता फाड़ा फाड़ी भेलै, ओहि समयमे 12 वर्षके आशु यादवके मारि देलकै। ओहिके बादसँ हुनकर माय न्यायके लऽ कऽ दर दर भटकि रहल छथिन। ओहि सन्दर्भमे एखन ई सब सीडीओ ऑफिस आयल छथिन। नहियो नहियो तऽ तीन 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 चारि महीना भऽ गेलै ओहि घटनाके, मुदा एखन धरि ओ सब न्याय नहि पेलखिन। ओहि हत्यामे जते गोटे शामिल भेल छलै, ओहिमे सँ 2 गोटेके मात्र एखन धरि पुलिस प्रशासन सब पकड़ि पौलक। बाकीके जे छै, एखन धरि सेहो एखन ओहिना घूमि रहल अछि। ओहिके लऽ कऽ ओसब दबाव बना रहल छथिन कि जते जल्दी हुए, हमरा सबके न्याय भेटै। ओहिके लऽ कऽ अपने सब देख सकै छियै कि ओसब एखन सेहो बैनर सब सब देखा रहल छथिन। पुलिस सब हुनका चारू कातसँ घेर रहल छै। ओहि सन्दर्भमे एखन हमसब पहुँचल छी आ हिनका एतऽ जे लोक आयल छथिन, पीड़ित पीड़ित पक्षके लोकसब जे प्रदर्शन कऽ रहल छथिन, जे न्यायके मांग कऽ रहल छथिन, हमसब हुनको से बातचीत करब। तऽ अपने सब हमरा संगे जुड़ल रहू। एहिठाम जे सब हैत, हम अपनेके देखबैत रहब। के नाम छै यहाँको? मेरो निशा शाह। म सुनौली बिहानी समाजको कार्यक्रम संयोजक। म धनुषा जिल्लामा चाहिँ अहिले सुनौली बिहानी समाजमा काम गरिरहेको छु। के भइरहेछ अहिले? के को प्रदर्शन छ? आजको यो 2 महिना अगाडि चाहिँ अंशु भाइलाई हत्या गरेको थियो पाँच सातजना मिलेर। अनि जाहिर दिँदा 7जनाकै नाम दिएछ, अनि एकजनाले मात्रै समातेर अरू अपराधीहरूलाई छोड्दै क्रममा अब अपराधीलाई यसरी छोड्यो भने भोलिका दिनमा अरूको बालबच्चाहरू, सन्तानहरू कसरी सुरक्षित रहन सक्छ? अब एउटा हामी निसन्तान, अब हामीलाई कुनै बालबच्चा नहुँदा पनि बच्चाको लागि यत्रो माया छ भने मधेसमा चाहिँ बस्नुहुने यति हाम्रो दाजुभाइ दिदीबहिनीहरू के हेरेर बसिरहनु भएको छ? आज एउटा आँसुको आमाको लागि आमाको आमासित यसरी अन्याय भएको छ, भोलिका दिनमा तपाईँहरूसित नहुन सक्छ भने केही ग्यारेन्टी छैन। त्यही भएर एउटा किन्नर समुदाय आएर आज एउटा न्यायको लागि लडिरहेछ भने तपाईँहरू पनि आउनु। सरकारसित कसरी न्याय लिन सकिन्छ, सरकारलाई कसरी दबाब दिन सकिन्छ र यो अन्धो सरकार नेपाल सरकारले कहिले जहिले पनि अपराधीलाई संरक्षण दिने काम गरिरहँदाखेरि यसरी अपराधीलाई संरक्षण दिनु मिल्दैन। अपराधीलाई चाहिँ कानुनको दायरामा ल्याउनु पर्छ र जति पनि यो घटनामा संलग्न व्यक्तिहरू छ, 7जनामाथि जसरी उजुरी आएको छ, जाहेरी आएको छ, त्यो सबैलाई कानुनको दायरामा राखेर र त्यसपछि चाहिँ यो उच्च स्तरीयको छानबिन समिति एउटा गठन गरेर र जो अपराधी छ त्यसलाई चाहिँ कानुनको दायरामा ल्याएर तुरुन्त उसलाई कानुन बमोजिमको सजाय दिनुपर्छ भन्ने हाम्रो माग। पुलिस प्रशासनले के भनिरहेछ? त्यसको प्रतिक्रिया? पुलिस प्रशासनले भनिरहेछ, हामी गर्दैछु गर्दैछु। अस्ति पनि 2जनालाई चाहिँ समातेर ल्यायो अपराधीलाई र उसलाई जमानतमा पैसाको घुस दिएर चाहिँ छोडेको अवस्था रहेछ। एकजनालाई मात्र समातेको छ। अरू जति पनि अपराधीहरू छ, सबैलाई छोडिरहेको क्रममा चाहिँ हामीलाई किन अरू अपराधीले छोडिरहेको छ, त्यसको लागि पनि हामीले आन्दोलन जारी गर्यौँ। अहिले आँसुको आमा आउनु भएको छ? आउनु भएको छ। आँसुको आमा छ, 2टा बहिनी छ। उहाँहरूकै न्यायको लागि हामीले चाहिँ लडिरहेको छौँ, बाटोमा उत्रेको छौँ। यदि पुलिस प्रशासनले छिटोभन्दा छिटो कारबाही गरेन भने के के गर्नु? हामी धरनामा बस्छौँ। हामी सिडिओ कार्यालयनिर धरनामा बस्छौँ, जिल्ला प्रहरीमा धरनामा बस्छौँ, त्यसपछि मुख्यमन्त्री कार्यालयमा धरनामा बस्ने हाम्रो आगामी योजनाहरू रहेछ। अहिले आँसुको आमाको अवस्था चाहिँ कस्तो छ? आँसुको आमाको एकदम एकदम दयनीय अवस्था रहेछ। उहाँलाई घरमा खानु एक छाक एक छाक पनि खानु सक्ने अवस्थाहरू छैन। आँसुको 2टा सानो बहिनी छ। उनीहरूको फ्युचर लाइफ कस्तो होला? उनीहरूलाई आगामी दिनमा कसैले त्यहीको अपराधी मिलेर भोलिका दिनमा त्यसको 2टा बहिनी पनि सुरक्षित रहला कि नरहला पनि पनि त्यसको लागि प्रशासनले केही ग्यारेन्टी गरेको छैन, सरकारले केही ग्यारेन्टी गरेको छैन। उसको बहिनीहरूले, छोरी चेलीहरूले कसरी गर्न सकिन्छ, कसरी उनीहरूलाई सुरक्षाको ग्यारेन्टी गर्न सकिन्छ भने पनि हाम्रो लागि चिन्ताजनक विषयहरू हो। धन्यवाद। यहाँ अझै मान्छेहरू हुनुहुन्छ, हामी उहाँसँग पनि कुरा गर्छौँ। के नाम भेल अपनेके? मेरो नाम रज्जब अली उर्फ नेपाली गुडिया, म नेपालगञ्ज बाँके जिल्लाबाट आएको छु। नेपालगञ्जबाट आउनुभएको? हजुर। के को लागि? त्यो अंशु हत्याकाण्डमा न्यायको लागि। न्यायको लागि? हजुर। अहिले चाहिँ के भनिरहेछ पुलिस प्रशासनले? केही भनेको छैन, उसलाई दाउटी राखेर छोडेको छ। हामीलाई न्याय चाहियो। उसलाई जो आमा बाबुको एउटै छोरा हो, अरू कोही चाहिँ सानो दुईवटा बहिनी छन्, अब कहाँ जान्छ बेचारा? न्याय चाहियो हामीलाई। के भएको थियो आशुसँग? आशुलाई हत्या गरेको, हत्या गरेर मारेको छ आशुलाई। कतिजनालाई समातेछ अहिलेसम्म? अहिले समाते त जम ऊ के भन्छन् धरोटी राखेर छोडिदिएछ। सबैलाई छोडिदिएछ? सबैले छोडिदिएछ। तैँले यहाँ अरू के गर्नुहुन्छ? अब ये हामी आन्दोलनमा उत्रेका छौँ, उसलाई न्याय चाहियो, उसलाई जेल चाहियो। अनि यहाँ किन रोकिरहेछ सबैजनाले? अब हेर के हुन्छ, अब यहाँ प्रशासनमा गइरहेछौँ, हेरौँ प्रशासनमा के हुन्छ। अब कहाँ कहाँ जानुहुन्छ? यहाँको नाम के छ? मुस्कान, मस्तारी जिला से, जलेश्वर से। के भइरहेछ अहिले? अहिले होली के बीच में झगड़ा झाट साथ में बच्चे के साथ हो तो छुरा मारना छ 3 लाख अपराधी, उनलाई सजा दिनुहोस्। बस हम लोग को मांग सरकार से ही मांग है, जो जैसे उनका फांसी के मौत के बदला उसका भी फांसी की सजा होना चाहिए। उसका भी फांसी देना चाहिए। अच्छा, लेट यहाँ किन रोकिरहेछ मान्छेहरूलाई? यसलाई जाने अंदर जान दिँदैन। जान दिँदैन? किन जान दिँदैन? अभी यसलाई त लडाइँ हुन्छ, अब देखौँ क्या हुन्छ। ल धन्यवाद। दौडते आयल छी ने उम्हर से पूरा। अभी सब केकर बाइट लिए? मंजू किन्नर। एखन की भऽ रहल छै? की भेल छै, मारि देलकै ओकरा बच्चा के, ओकरा दू ना घर वाला छै ना दूगो बेटी छै, कोई नहीं छै सहारा, ओकर बेटा छलै सहारा, ओकरा मार देलकै है। तो वही अन्याय चाहिए ओकरा गरीब के आदमी के कोई देखे वाला नहीं। तो हम लोग के पास गेलै किन्नर और के पास, तो हम लोग आंदोलन केने छै वही बच्चा के लागे। कतेक दिन भेलै घटना? होली के दिन। होली के समय में? हाँ, सगठे गुहार लगल के कच कोई नहीं निस्ताप केलकै, तो हमर पास एलै तो हम लोग भिड़ल छियै। की कहि रहल छै पुलिस? की कहै छै, ओकर सजाय दो, सजाय दो, ओकर बाल बच्चा के देख रेख के करते है, कोई तो छै नहीं, वो अनाथ रह गेलै बाबू। हैं पुलिस प्रशासन के की प्रतिक्रिया है घटना पर? पुलिस शासन यही कहै छै अन्याय दियो। हैं हम तो लोग तो की कहि रहल छै? ओ त कुछो न कहि रहे, कुछो नहीं कहै छै। नहीं, मुद्दा नहीं छोड़ दै है, घूस लऽ के स्थापित कऽ दे, घूस लऽ के छोड़ दै है। ओहि गांव के लोग आरो है से हिजरा में हिजरा की भेलै? जमानत में छोड़ दे, जमानत में छोड़ देने 10 लाख 5 लाख रुपया लऽ के छोड़ते कै लागी? हाँ, ओकर बाल बच्चा के कोन सहारा? हमरा सबके मन है फांसी के खून के बदला खून चाहिए और कुछो नहीं। केकरा केकरा से अपने सब एखन मांग कर रहल छी? कतऽ कतऽ गेलियै एखन धरि? चारू भर गेल छियै, चारू भर गेलियै, अपना जात में गेलियै, गांव समाज सब में गेलियै, कोई नहीं सहारा भेलै। तब एलियै किन्नर समाज में, किन्नर समाज हमरा सहारा भेलै। भीख मांगि के होय, दुख मांगि के हम सब करबे करै, जेना होय जेना आंदोलन करबे करना, तो इंसाफ दो। कहिया से कर रहल छी अहाँ सब? तो इंसाफ नहीं देते। दू बेर केलकै, कहिया से कर रहल छी? 15 दिन पहिले, 15 दिन पहिले से। हाँ, जहिया तक लाभ करऽ पड़े। आ ई सब यदि बात नहीं सुनथिन तऽ की करबै आगू? की की योजना छै? अब जे करऽ पड़े हम लोग करबै किन्नर समाज, हम जनता के लिए। आ एक गरीब के मारल के अमीर परिवार के सब मिलती है, ओकरा कोई नहीं सहारा है, अनाथ भए गेलै है, कोई बाल बच्चा के के देखते? सरकार देखो, दूगो लड़की है, राम समाज कतऽ जेतै कमाइ? मतलब एखन तक स्थानीय सरकार सब सरकार मौन बैसल छै। हाँ, देख सकै छियै दर्शक भी अपने सब एहिठाम जतेक भी किन्नर समाज सब छथिन सब आशु के न्याय दियाबऽ के लेल आयल छथिन। जखन आशु के परिवार, आशु के माय खास कऽ कऽ जखन सब हमसँ हार मानि लेलखिन तखन हिनका सब लग एलखिन। हिनका सबके कहब रहल छै कि बाकी केओ न्याय दियाबे नहि दियाबे, मुदा ई समुदाय हमरा जरूर न्याय दियात। अखन अपने सब देख सकै छियै जे पोस्टर छै लगेने, कतेक बेसी आक्रोशित भेल छै। आ आक्रोशित होनाइयो सेहो बहुत बेसी जरूरी छै, किएक तऽ ई ककरो प्राण के बदला छै। दुनिया में चोट लगै छै ठीक भऽ सकै, लेकिन प्राण जाइ छै तऽ वापस नहि अबै छै। ओ ओहन व्यक्ति के जेकरा कोनो सहारा नहि छलै। तऽ हमसब एतुका आओर लोक सबसँ बातचीत करब। हमरा ओहिमे कहलकै एहिमे हम अहाँके सब जते पुलिस सब जते छानबीन केलक जते कुछ से सब कैलियै। एहिमे नहि हमरा लग नहि होइत, जाउ ओहिमे ऊँचा अदालत में। ऊँचा अदालत में जाउ के सीडीओ कहलक है? हाँ सीडीओ। एहिमे हमरा सब बुते किछु नहि हो गेल। एहिमे हम बलू साफ कह देने छी जे बलू मैन खूनी हबे से बलू पकड़ाइले हबे, एके आदमी मारि देने हबे, उ निर्दोष 6 आदमी से कहलक है। से कहलक। की करबै आब अहाँ सब? आब ओहिमे जाय पड़तै, छोड़बै जान। जेहने हमरा बेटा के मरलकै नहि तेहने हम मरबे करबै कि उनके केकरो मारबे करबै। जब तक जाय पड़ल तब तक जइबे करबै। तऽ दर्शक बिन जेनाकि अपने सब एतुका लोक सबके बात सुनि रहल छियै जे 2 महीनासँ ऊपर भऽ गेलै घटनाके, मुदा जाहि तरीकासँ कार्यवाही होबाक चाही एखन धरि नहि भऽ रहल छै। जखन कि जे पीड़ित पक्ष छै ओकर एकेटा संतान छलैए आ तकरा मारि देल गेलैए। एतबी नहि, जकरा आरो संतान हेतै काल्हिके दिनमे यदि ओकर अपराधीके ओहिना छोड़ि देतै तऽ काल्हिके दिनमे दोसरो आदमीके संग लोकसब अहिना कऽ सकै, लोकसबके प्रोत्साहन हेतै यदि कड़ा कार्यवाही नहि कयल गेलै तऽ हुनकर सबके कहब रहल छै। एखन जेनाकि अपने सबके आंसूके घटनाके लऽ कऽ बुझल अछि कि कतेक बेसी लोकसब एतऽ दर दर भटकि रहल छथिन न्यायके लेल, मुदा केओ एखन हुनकर सबके बात नहि सुनि रहल छै। बस खाली प्रतिक्रियामे एते अबै छै कि हमसब काज कऽ रहल छी, काज कऽ रहल छी, मुदा की कऽ रहल छी से हुनकर सबके गैर जिम्मेवारी भऽ रहल छै, से हिनकर सबके आरोप रहल छै। आइ ई जे आइ घटना भेलैए, ई घटनाके कारण अपने सबके बुझल हैत कि नशा छै। होलीके समयमे जे युवा सब नशा केने छलै, धियापुता सब ओहि नशामे आबिकऽ जे कुर्ता फाड़लकै ओहिके वजहसँ ई घटना भेलैए। मतलब नशामे आदमी एते बेसी एग्रेसिव भऽ जाइ छै कि केओ केकरो जान लेबला मतलब तैयार भऽ जाइ छै। ताहि दुआरे ई सबसँ बेसी बंद करबाक चाही। अपन अपन गार्जियनके हरेक धियापुताके सैत कऽ राखक चाही कि काल्हिके दिनमे कोनो भी दोसर संतानके साथे एना नहि होय, कोनो दोसर मायके बेटा नहि, मायके बेटाके मृत्यु नहि होय। ओहि दुआरे हरेक आदमीके सचेत होनाइ जरूरी छै। आ हमसब चाहब कि जतेक जल्दी होय आंसूके परिवारके न्याय भेटे। ओहि संगे हम शिवानी मिश्र विदा लऽ रहल छी।